प्रणाम सब गोटे के, जय मिथिला। तऽ देखियौ एहिठाम हमर मामा सेहो छथि डॉक्टर, अपने मझिला मामा हमर। तऽ हमर भाईजी के मामा सबके कैंपस एके छनि, बस ब्लॉक अलग छनि। अहाँके तऽ कनि मामो ओतऽ घुमि एलहुँ। आइ आइ जा रहल छी तऽ कहलहुँ कनि मामोसँ भेट घाँट भऽ जाय हमरा, मामा मामीसँ। तऽ भाय सब तऽ नहि भेटल, भाउज हमर, लेकिन हमर भतीजी स्कूल जाइ छलै तऽ भेट गेल। कनि मामो ओतऽसँ घुमि एलहुँ। देखेगी, देखो इधर, ए बुआ है हम, दीदी तुम्हारे पापा की बहन है। हैं, बड बुधियार छै, एकर बापो बड बुधियार छै ने। चलू, मामी के लऽ लै छियनि कनि मामी के घर के। ई हमर मामा के घर छनि, हमर मामी छथि। देखियौ ने, हमर नानाजी छथि, नानाजी के फोटो छियनि। चलू मामी, चलू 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 मामा। देबै ने छियै। लो, बाय कर रही हूँ तुमको, करो। बाय बोलो। बाय।